जुग जीवू मोरा बबुआ से मनवा में आस लागल हे। हो कुलवा में जन्म ललन बच्चा के हाथ में पैसा दे के पैसा पकड़ के लेलकै। भाग बच्चा के हाथ में पैसा दे के पैसा पकड़ लेलकै। कोई बच्चो के पैसा के चिन्है छै। जन में ललन माँ भवन माँ बहुत के बहुत धन्यवाद, बहुत बहुत भाग धन्यवाद। जागल अब आरती के सामान लावल जाओ, आरती के, आरती के। जुग जुग जीवू मोरा बबुआ से मनमा में आस लागल हे। ललना जुग जुग जीवू मोरा बबुआ से मनवा में आस लागल हे। ओ अंगना में होत मंगल गान, दुआरिया पे सत्संग होइ छै। ओ अंगना में होत मंगल गान, दुअरिया पे सत्संग है छै। ललना हो ललना बबुआ भेल चांद सुरूज से सगरो जोर भेलै हे। ललना बबुआ भेले चांद सूरज वासे सगरो ई जोर भेले हो। ललना बबुआ भेले चांद सूरज वासे सगरो ई जोर भेले हो। ओ बाबा लौटावे अन धन, दादी सोना चांदी है। ओ बाबा लुटावे आना धान से, दादी सोना चांदी है। ललना बबुआ भेल कुल में कमाल से सगरो शोर भेले। ललना बबुआ भेले कुल में कमाल से सगरो शोर भेले। ओ कुलवा में जन्म उत्सव मना लिया, आ अब उस बच्चा के जन्म उत्सव मना लिया। कुलवा में जन्म में ललन माँ भवन माँ के भाग जागल है। ओ कुलवा में जन में ललन माँ भवन माँ के भाग जागल हे। ललना जुग जुग जीवू मोरा बाबू मनमा में आस लागल हे। ओ ललना जुग जुग जीवू मोरा बबुआ से मनवा में आस लागल हे। ललना जुग जुग जीवू मोरा बबुआ से मनमा में आस। श्रोता समाज, आय के बच्चा काल्हि के महान। Child is father of man. Kabir Swami कहने चाहे, पहले जन्मुआ पुत्र के भयऊ आ बाप जन्मुआ पाछे, आ बाप पुत के एके नारी, ये अचरज कोई का छे। कते आश्चर्य लगल। पहले जन्मुआ पुत्र के, एक पिता के जन्म पाछा केना करबै? माने कोई भी दुनिया में जन्म लै छै तऽ पुत्र बन के आबै छै, मुदा कुछ समय के बाद पिता बनै छै। अहाँ सभी आध्यात्मिक ज्ञान दऽ रहल छै सदगुरु कबीर साहब। आइ के साधारण बच्चा काल्हि के महान। विश्व में केओ कल्पना केने हेतै? जब एल्बर्ट आइंस्टाइन के जन्म भेल हेतै तऽ विश्व में सबसे बड़ा वैज्ञानिक बनता। केओ कल्पना केने हेतै न्यूटन के, आर्किमिडीज के, जे समय में साधारण बच्चा हेता जन्म लेने हेता, एते बड़ा विशाल वैज्ञानिक बनता? केओ कल्पना केने हेता जे एकटा बुढ़िया, चाय बेचे वाली बुढ़िया के बेटा भारत के प्रधानमंत्री बनते? तै तो आय के बच्चा काल्हि महान हेतै। तै तो एकरा संस्कार चाही, संस्कार। तऽ जे बालक एहि परिवार में जन्म लेलखिन हँ, एतेक संत के आशीर्वाद मिल रहल छै, तऽ ई बालक दिव्य बालक हेतै। जे एहि नौ पीढ़ी से महात्मा एहिठाम होते लाया, एहि नवो पीढ़ी में भी सब पीढ़ी के कुल में कमल बनते। एहि बच्चा के एते संत और संत के समाज के आशीर्वाद से ई बच्चा के जीवन मंगलमय भव। बोलिए सदगुरु कबीर साहेब की जय। एक बेर जय बोलू। धर्म की जय हो। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। विश्व का कल्याण हो। मानव में सद्भावना हो। मानव में सद्भावना हो। हम कब सदगुरु कबीर का विचार आ सब कब हिंसा नशा से मुक्त समाज। सदगुरु कबीर का विचार हिंसा नशा से मुक्त समाज। यह छे कबीर के विचार। और एहिठाम हजार के हजार आदमी संकल्प लेल के हाथ उठा के कतेक जरूरी छै सत्संग के समाज में, देश में, जे नशा हिंसा से मुक्त करे के वास्ते आज सभी संकल्प लिया और आज सब सदगुरु कबीर के विचार के अनुकरण करू। सदगुरु कबीर का विचार हिंसा नशा से मुक्त समाज। प्रेम की आरती गंगा लगे, बहाना आरती के है। सामान लगे। छुआछूत मिटाना है। हिंदू मुस्लिम सिख ईसाई सब आपस में भाई भाई। हिंदू मुस्लिम सिख ईसाई सब आपस में भाई भाई। ई चित्र देख रहल छियै या सूत्र से आरती हिंदू के सामान मुसलमान लगे, के। आरती के सामान, जल्दी से आरती के सामान। तऽ श्रोता समाज, अहाँ सबके जे एहि मंच के अध्यक्षता के नाते हम एहि मंच पर जतेक भी विशिष्ट प्रमुख महात्मा सब के आइ 3 दिन से अहाँ सबके सेवा केलखिन हेँ, एहि महात्मा सबसे हमर जे से बहुत बहुत अपने सबके सेवा में त्रुटि भेल हेतै। जब साहेब अमेरिका में छला और फोन भेलै, देखियौ कतेक उदार संत छथिन। कहलखिन साहब, हम अमेरिका में यूट्यूब पर सुनलिए, नेपाल में अपने के नाम सुनलिए, यूट्यूब पर देखलिए और हमरा मन में भेल जे हम एहि नेपाल में जाके खोजे ले चलि एला। कते उदारता! और संजोग से राज विराज में खोजे एला, दर्शन भेलै। कहलिए साहेब जी, एहिठाम एकटा विशाल सम्मेलन छै, एहिमे जे अपने के दर्शन हेतियै तऽ अहो भाग हेतै। और देखियौ, अमेरिका से आबे में साहेब के कते कठिनाई भेल हेतै। महाकुंभ में एला और ओहिठाम से अहाँ सबके क्षेत्र में आयल छै। साहेब जी के सत सत बंदगी छै, त्रिवेकन बंदगी अछि। अहिना जब एहिठमा सेवक सती अपने से आग्रह करते तऽ अपने के निश्चित आबऽ पड़तै। की साहब, हेथिन ना? हाँ, ठीक ठीक। और श्रोता समाज, ई साहेब वचनबद्ध कल भेलखिन, हमको कहीं मिट्टी मिले तो हम वहाँ जो है कुछ करेंगे। तो साहेब के हम जैसे हमहूँ वचन दिलिए जे मिट्टी के अपने जतेक जरूरी छै ओतेक मिलते और मेन रोड में मिलते। आ साहेब वचनबद्ध छथि, राज विराज से उत्तर मिलते। तो साहेब वचनबद्ध छथि, हम इस क्षेत्र में कुछ स्मृति का काम करेंगे, कबीर आश्रम बनाएंगे। साहेब वचनबद्ध भेला काल्हि अहाँ सबके सामने। और तहिना ई उपलब्धि भेल अछि सत्संगसँ जे एहि प्रदेश के मुख्यमंत्री से भी मांग केलियनि जे कबीर जयंती पर जब 20 लाख कबीर पंथी छियै नेपाल में, एना तऽ सारा लोक कबीर पंथी छियै। कबीर स्वामी के सिद्धांतिक और व्यवहारिक सिद्धांत के तऽ सब मानै छै तऽ भइए गेलै। मानुष तेरा गुण बड़ा साईं इतना दीजिए, एहि सबके तऽ मानिते छै सब। हिंसा से नशा से मुक्त, एकरा के नहि स्वीकार करै छै? तथापि कबीर साहब के नाम पर एक दिन विदा जयंती में हेबाक चाही। ओ प्रदेश के मुख्यमंत्री भी वचन देलखिन। और श्रोता समाज, हम तहिना जय से श्री मुनि से